खेसारियो पाकि गेलै, फड़ल है खेसारी निम्ने, दालि हेतै बढ़िया जकाँ से। बुझी एक साल आराम से खेबै, तरकारी उरकारी कुछो नहि कीनऽ पड़तै हमरा एक साल। ई बेर बहुत पेट दुखाइ छौ, एकछिन बैठ लै छियौ। कथी भेलो रो? है, कथी भेलो? एकदम पेट दुखाइ छौ। पेट दुखाइ हौ? हाँ। बोतल तल गोटी किन देबो? गोटी खेबै तऽ और पेट दुखाइ तो। हैं? नहि बुझै छियै। रो तो कोन तोरा अथी दर्द छै तऽ गोटी नहि खा पड़े? लोक गोटी खाइ केहन केहन दर्द होइ छै तऽ तू नहि खेबही? खेबी न तऽ और पाछे दर्द हेतौ। क्या तू कथी ला नहि बुझै छी? चल तऽ डॉक्टर लग चल न। डॉक्टर लग जाय नहि पड़ै छै। तऽ जाय तो जाय तै तऽ तब बीपी सीपी कथी भेलौ से। ई महिला के ने सब बहाइ छै महीना महीना में, तू नहि बुझै छी? कथी होइ छै? हम मीन्स भेल छै। मीन्स? हाँ। केकरा कहै छै मीन्स रौ? महीना बारी बुझै छी? महीना बारी? हाँ। ओ तऽ बड़का बेमारी भऽ गेलौ रौ। बेमारी नहि भेल छै, कथी ला नहि बुझै छी? हे हाँ, हम जाइ छियौ, हम डॉक्टर के लबै ला। डॉक्टर नहि आने पड़तै। सुन न बात, ई नि प्रत्येक महिला के ने महीना महीना में आबै छै, ई असल बात छै। कि तोरा ई बेर बहुत पेट दुखै छौ हमर। आया। हे तेरी के, हमरा टेंशन भऽ गेलै यार। हे, हम जाइ छियौ गोटी लाबि देला हवे। टेंशन कथी ला लै छी? नहीं तो तू मरे ला ताके छी रौ। तू मर भी, हमरा छोड़ के जेबही नहीं, तू गोटी खेबही कि कथी करबही? हम तोरा समझाब नहीं सकबो, तू बुझै कथी ला नहीं बुझै छी? नहीं तो तोरा हम मरे ला देबो, तोरा दुखाइत रहतो, कथी हम मस्ती मारैत रहबो, बैठ के दालि भात कर खाइत रहबै। कथी कहबो तोरा? कथी कहली रे? कोन कथी कहली भेल छौ? मीन्स। मीन्स? महीना बारी कहै छै ओकरा। या कहै छौ बड़का बेमारी, तोरा दिमाग खराब, टेंशन है तो तू घर चल। हम तऽ हम जाइ छी, तू एते रह, हम जाइ छी, गोटी कीन के लाबि देलक तोरा। हम गोटी नहीं खेबो। गोटी तोरा खाए पड़तौ, महीना बारी छियै, कथी छियै, दोसर नहि छियै, महीना बारी छियै। दिमाग खराब हमरा नहि कह, तू ओते रह, हम गोटी लऽ के आबै कतऽ जाइ छी? ललिया गे ललिया, चमकै छौ तोहर कान के बलिया, अन्हरो छिलक जो, अन्हरो छिलक जो, तकबो तोरा सौंसे गे ललिया। हे, छोटुआ। हाँ। हमर बहू के महीना बारी भऽ गेलै। हमर बहू के महीना बारी भऽ गेलै, चलो डॉक्टर लग कनी। अरे बड़का बीमारी भऽ गेलो। यहाँ तऽ केना करबै, हमरा टेंशन भऽ गेलै तऽ धर। ओकरे महीना बारी होइ छौ? हाँ, ओकरे भऽ गेलै, महीना बारी भऽ गेलै। हम कहै छियै तोरा भऽ गेल छौ गे, धत तेरी के। टेंशन भऽ गेलै, कोन डॉक्टर लग जाय पड़तै? ए डॉक्टर तऽ छै, बड़ी बढ़िया छै गे। कोन डॉक्टर लग कहि ने जल्दी, पेट दुखाय है, महीना बारी भऽ गेल हमर बहू के। थोड़े ना छोड़ा बेचुआ जे छौ ने। हाँ। वेटनरी में काम करे गेलै गे। हैं, बेचुआ? हाँ, वेटनरी में। तऽ बेचुआ लग जेबै तऽ? हाँ, माल जाल के सुइया बड़का नहीं छौ। हाँ। से दै छलै भौजी के, बड़का सुइया दिया दै। बड़का सुइया? हाँ। हाँ, ढोढ़ी में भोंक देते ने। हौ, ढोढ़ी में के नहि केकरो भोंकैत देखलियै रौ। महीना बारी में भोंकै छै। हौ, तऽ ढोली में भोंकतै रौ? हाँ। तते बड़का बीमारी भऽ गेल है। अते मोट के सुइया रहै छै। तब ओकरा हम कहै छी तोरा महीना बारी बड़का बीमारी भेल हौ, दिमाग खराब रहो, हम जाइ छियै डॉक्टर लग रौ। जो जो उम्हरे हेतै तो चोरी दिशा हेतै कर छोड़ा के बहु के महीना बारी भऽ गेल लेल चाहे छै आ कहली समझेबै समझेबै ताबे भागि गेलै। बढ़िआँ बात छै महीना बारी हेनाइ। ई चोटी बादाम और केहन भेल है? बहुते नीक भेल छै, तऽ ओहि बेरी से नीके भेल छै एहि बेर। हाँ, सब उखाड़ के अब या काल्हि से बादाम और उखाड़ऽ पड़तै, पकि गेलै सब। जन लगाबै कि अपने बुते कोनो ओतने उखड़ल नहि से हेतै? जन तऽ लगबैए पड़तै। ओ बात तऽ सही। हम तऽ बाहरे रहै छियै, काम घर में बढ़िया जाके करे करऽ पड़तै। भौजी। हाँ। हमर बहू के महीना बारी भऽ गेलै, महीना बारी। और नीक वाला बात भेल ने। एते ही के कथी करबै, कोन डॉक्टर लग जेबै? है एते। आ तऽ बैसू तऽ, आ तऽ आबू तऽ बैठू। एते। धो, हमर बहू के महीना बारी भेलै, तोर के कहै छियै तऽ बैठे बैठे। ए, पहिले महीना हमर बाद बात सुनबा। बैठे वाला नहीं है फुर्सत भौजी। ए, मौगी के बात मौगिए बुझे, बुझै छी? ए कहि दियौ ने। आ नहि सुनू, कहै छी महीना बारी है ना ने नीक बात छै बुझलिए ना। नीक बात बड़का बीमारी छै। हरेक औरत के होइ छै महीना बारी। दुखा है भौजी तऽ। बुझलिए महीना बारी होइ छै ने तऽ ई सब प्रॉब्लम होइते रहै छै बुझलिए। महीना बारी कोनो खराब चीज नहीं छै, नीक चीज छै, हरेक महीना होना चाहिए महीना बारी। तऽ पेट केना दुखाय है बौआ? पेट दुखाइ छै महीना बारी छै तऽ पेटो दुखाइ छै, कपार दुखाइत रहै छै, डाँर दुखाइत रहै छै बुझली। आ तू कतऽ जाइ छी तऽ? डॉक्टर लग। डॉक्टर कुछो नहीं करते बुझली, डॉक्टर एमे कथी करते, कुछो नहीं करते, महीना हरेक देखी। औरत के होइ छै। डॉक्टर के हम कह चुप दै ना। छियै हमर बहु महीना बारी भऽ गेल। हाँ हाँ चुप भेल रे, छोड़ दे। हंसतौ। देखी महीना बारी होइ छै ने हाँ तब तोरा तो मन राखबी ने हाँ तऽ तोरा से बच्चा हेतौ तब महीना बारी होइ छै। ए बच्चा के बात छोड़ू ने, हाँ। महीना बारी होइ छै ने हाँ। देह के हरेक खून फ्री रहै छै बुझली, जते घिना मीना रहै छै पेट देह हाथ में सब निकलि जाइ छै हाँ। बुझली ना। ओकरा ताहि से तऽ पेट महीना दुखाइत बारी रहल। होइ छै। घिना मीना ई सब पेट से निकलि जाइ। हाँ, जते कीड़ा मकड़ा रहै छै ने सब निकलि जाइ छै। गंदा आ तू खून अखन निकलि तक जाइ बाप छै। बनल छी नहि बनल छी ने? नहि बनल। आ जल्दी बाप बनबी आब तू। बुझली ने? बाप बनबै। कनि सुनू ने, ई तऽ कनि लेलटा छै, नहि बुझै छै, ओकर मौगी बुझै छै, ओकरा कनि समझा के भेज दियौ ग, डॉक्टर ले जेतै डॉक्टर की सोचतै? तोरा बाप बने कहू ने? हाँ हाँ बाप बने के है। तऽ बाप बने कहू ने तऽ हाँ भए गेलै। हाँ, नहि तब- जो कतऽ घर से चुपचाप बुझली ने? चुपचाप एक लोक महीना नहि कतौ नहि जो। सोचतौ। नहीं है एक्चुअली डॉक्टर के कहि देतै। ए नहीं कुछो हेतै। लेलटा लेलटा तू लेलटे रहि जेबे, हाय तऽ चुपचाप घर छौ। नहीं डॉक्टर के एक्चुअली कहि देतै जे हमर बहु महीना बारी भेल है आ कोनो दवाई लिख देतै डॉक्टर तऽ नीक। नहीं पड़ते दवाई कुछो जरूरत नहीं, तू है चुपचाप दवाई। चुपचाप गरम पानि पिया दिया आ सुतिया दिया, काम ताम कर दिया घर में जो कनिया के। जो एक महीना तू कतौ नहीं जो। जो घरे में घरे में रिया, बोरिया के रेख देख देख करिया जो। जो। हे आ कुछो हेतै तऽ फेर तो एक ना। हाँ हाँ हम जो। हम जिमा लै छले, हम जिमा लै। हमरा हमर चिन्है घर छी ने? में जिमा लेलको ने? हमरा चिन्है छी ने? हाँ, जो। ले जो तू बहू के विश्वास समाज छौ ने जो। भैया में? हाँ, जो समझ, विश्वास समझ। छै। हाँ, तो जो जो घर समझ जो। जो। भौजी में विश्वास हो कि नहीं हो? ओ मरि तोरि जेतै हमर। नहीं मरतै, कुछो नहीं हेतै। खराब हमरा। तोरो भौजी के एने है चलो की? हमरो भेल छलै ने। होइते हमरा होइते भेलै महीना, दुइगो महीना बौआ। महीना होइ छै। एके दाम में दुइगो बौआ भेलै हमरा। तोरो हेतै दुइगो। जोर एक दिक करिए बौकी जो। जो, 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 नहीं रुके, कते बैठबी जो। जो नहीं ना। ठकै तऽ नहि ने। नहीं, नहीं, नहीं केना ठकै ठकतौ? छियौ। विश्वास नहीं होइ छौ? तू पहिले बहुरिया से पूछी ग। जो, तू नीक बात से। नहीं बुझै छी। हम पूछि लेबै बहु। हाँ, जो, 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 जो। मानतै तऽ हेतै आ तब। हाँ, हाँ, जो। हाँ, ले, ले, ले। की करबै, लेलटा छै, नहि कोइ बुझा पागल देतै, बना कुछो देतै, कहि देतै, कुछो कुछो नहि कहि बुझै देतै। छै, हो। नहि बुझै छै तब ने करथिन। चलू अपना कतऽ बैठाल रहबै, चल। हौ। कथी? भैया और के लगल छलै भौजी और लग। हाँ। तऽ बहुत नीक बात कहलकै हौ। कथी कहलको से? कहाँ ने कहै छलै बौआ हेतौ। आँय, साँचे के बौआ हेतौ? आँय? के कहलको? हमरा कहलकै बेचुआ भैया आ भौजी कहलकै। हाँ। आँय, बौआ हेतौ? गौ बा, गौ, हमरा बौआ हेतै। हे, जाइ छियै हम सबके कहि देला कि हमरा बौआ हेतै। भोग। ए! ए लेटुआ रे! रे बौ। कथी करै छी? आँय, कहि दै छियै। एना के कहि के थोड़ी ने हेतौ, सुन न। हाँ। तखन से हम तोरा इएह बात समझावे ताकै छलियौ, तू कहै छै बेमारी होइ छै, बेमारी होइ छै, कहि के भाग गेली तू। हे, चल न घर आब। हाँ, चल। जानली, घर में रहबी तब न हेतौ। एक महीना तू कतौ नहि जेबिहा। हाँ, नहि जेबै कतौ नहि। चल न घर में आब, सुतल रहम। चल न तऽ। चल, कोनो काम नहि कर देबै आब हम, सब काम आब हम करबौ। तू करबी? हाँ, चल, हमरा बौआ हेतै, हमरा बौआ हेतै। ए, हमरा बौआ हे, लोक के कहि दे तऽ लोको सुनतै तऽ नीक हेतै ने। एने के थोड़ी ने होइ छै, आब तू हम घर में रहबी, जखन के हेतै तब हल्ला करिहा। हेतै, चल, चल। हल्ला नहि करिहा आब, चल घर में आब।